दादा कुटियो ओरा गेल छै। हाँ दादा हौ, हाँ पैसा लावा ने पापा बाजार जेते लाइ अथी लाबते तिल गुड़ लाबते ए ई संक्रांति के तिला संक्रांति के लागे हाँ कहलकै जो दादा से हेतै। पैसा लाबे तऽ हेतै आ तू देबही कि हम देबै आँय पठा दे पापा के तऽ पठाते ने हेतै ले आब कथी करबै तऽ आब पोती तऽ तहन जे छै सबके घरमे एलै बच्चा छै आ सभक होइ छै ने आब कोनो पाबनि आबै छै ने तऽ कहिया ओकर घरमे लाबलकै आ हमरो घरमे तऽ आब सब ई बरसके पाबनि छी ने तिला संक्रान्ति माघ संक्रान्तिके एक गते तिलके लड्डू आ मुरही लड्डू ई सब सब खाइ छियै तऽ आब लाबै लए पड़तै ई ला सब। मुरही लाड़ू पैसा ला ले हेतै आ फेर नेना आबे तऽ फेर कथी कथी लाबे पड़तौ खाइ छौ ने आ तिल शक्कर मुरही चूड़ा से ना हँ ई सब लए के आबे नहि तऽ ओ कथी करबै तऽ घर घर से भेलै तऽ आब कतबो करबै तऽ पोती हरान करै छै कि आब ओकर घरमे भेलै हमर घरमे नहि ए हेतै बुझलिए पैसा ला ले जो आ कीन के सबेर सकला चलि आबे भेलै ने आ 200 टका में हेतै सब चीज आ पुगि जेतै कथी करतै आ कथी लए नहि पुगतै आ जे नहि पुगतै से नहि लेबो हम। तऽ फेर हेतै तऽ नहि पुगतै तऽ फेर लाभबै हेतै ने हेतै ले तऽ मर जो सबेर सकाल चलि आबे की करबै आब पाबनि छियै आब संक्रान्तिके टाइम छै तऽ आब करय पड़तै ने ई सब लाबिके बेसी तऽ बाप रे तिला संक्रांति में तऽ आगि लगल छै शक्कर में या तिल में आ चूड़ा या मुरही में कहलिए माय गे अपने भूजि ले से तऽ भुजबे ने करी छोड़ी भरि से तिले संक्रांति तिलबे लाइ खा कऽ ने मरते तते दादा दादी के तंग करै छै ने देखै छी माल जाल के किछो देने छै खाय लए कुटियो तुटियो देने छै अगे पार्वती गए गए पार्वती हाँ पापा चल एली तोरा पापा का क्या मार का लाज मका कुछो नहीं छो देल अखन तऽ दादा कुटी लगेने छलै खा लेल गेला एकटा घूर के दे दी नहीं दियो मारबो तोरा कन पटा के मोइलिए छोड़े आर बम कुटे दिना कनिए देर में लगा देबै ने दादा दादा वाली खाए बेर में तिल वाला या चूड़ा ला खेते मारबो जे हम आब सब कुछ लाबि देलकै आब जाइ छै आदमी खेबै तऽ कहबै बना लेबै देखै छियै कथी कथी लागल छै नहि लागल छै ई कथी छै चूड़ा ई छै गुड़ हँ, ई गुड़ छै और ई मुरही मुरहियो भए गेल तिल कहाँ छै हैया तिलो भए गेलै आब सब कुछ भए गेलै आब जाइ छै दादीके खेबै कहबै चल बना दे सब कुछ लाबै तऽ जाइ छै दादी लग दादी कहबै जल्दी आ बना दे आओर खेबै से हमरा बना लेबै छै दादी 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 हाँ दाई रे सुनो चल ना पापा चूड़ा उड़ा देलकै तिलवा बना दिए लावल खा दिया कर कौन हमरा जा रही दिया गए एकदम से टांग हटा दे कोई एकदम जा रही है नहीं हो तो हमरा बुते चल नहीं हो तो हमरा बुते मैं कत गेलो तोरा थाह नहि छौ मम्मी गाम गेल छै हरदम मैं गामे में रहतो मैं अब ओ बात थाह छ देखिन मम्मी गेल छौ गाम मामा से भेटै ला पापा कथी कहै छलो बॉयफ्रेंड से गेल छौ भेटै ला कहते ओकरा बुधिया ना छै तमे बोल तो जासे हमर बुते नहीं हो तो दिया गई पापा को देखो सामत करके सब कुछ मंगे लिया तू सुतै छी चल ले हमरा कमरा जा रही है एकदम से टांग हाथ टट हमरा बुते नहीं है तो ओहो जा रही है कमने झाप हमरा झाप नहीं है तो हमर बुते चल तू हमरा बना दियो सब पूरा बना लेने छै भए गेल छै सबके सब पूरा खाइ छलै आ तू ये बाप के कभी मैं के विदा करके ला पहले तो नहीं था सब दिना मम्मी पापा झगड़ा करे मने रहै छौ कना विदाई करके लाबती सब दिना मैं रहतो गामे में तो गामे काम देता आ हम बुढ़ लोग करैत रहबा हमरा जा रहे छै हमरा नहीं हेतो हमरा बुते करल चौना ये तऽ बना लिया पाबनि चाहिए तऽ बना दिया एकदम से हमरा जा रही है कान कपार दुखाइए हमरा नहीं हेतो एकदम पूरा तू जाइए बाहर चलिन तू घर में छिन रहू छौ राइते से तू बाहर चलिन बाहर रौद होई गेल छै बहुते बेर भए गेल छै चल उठ दादी गई गई नहीं हेतो हमरा बुते गो छोना अगे की भेलो गे देख दादी कुछ चल लाइक दिलवा बना दियल नहीं जाइ छौ हमरा मन खराब छै की भेलो से काम करते करते मन खराब छै तू अपन कन्या के आनबी विदाई करके कथी कहै छी? ककरा से भेटै ले गेल छै? गर्लफ्रेंड छै। तोरा छोड़ के गेल छै गर्लफ्रेंड से भेटै ले? हैं, उ अपना कहलकै हमरा भाय आबै छै विदेश से। ओए तरी तोरा तू तऽ कते पढ़ल लिखल छी ने, ले जे मन होइ छै से कर। देखली है कोई चीज सन सन सब कुछ पापा लाइव देलकै, चौन बना लियो। हे भगवान गो भगवान, ए सब कुछ बढ़िया कोन जाइ छै ओ कोन जा रही है? हैं, टांग और दुखबैये। अगे जो ने के बना ने दई छोड़ी के गए। ले चल दे, चल खाना का बना दै छी, चल। हम सब कुछ बढ़िया देने जे मात्र आँच पर जाबे तब सब कुछ बनेबे, चल। आनने छी तऽ जैसे हाँ पापा लावल, हम सब कुछ देखबो तऽ बढ़िया के राखने जे तू तऽ बैठ ने। हाँ तऽ चल ने, यहाँ बना दै छौ। हाँ तऽ बैठे छौ, हमरा कमरे जा रहै छौ ओतऽ से गमछी आ पिठिया ला लान गे झप झप। ले ई ओढ़ ले, ले हम बैठ। गमछा जा रही है, जो जरना लाबे कुठरा से जल्दी। हेते लाइव दै छी। ला झप झप ला, हमरा जा रहै छौ, नहि तऽ हम चलि जेबो सुतै ला फेर। जाइ छै जरना लाइव देबै। दादीके मोन खराब छै, हमर माय नहि देखै छी। एक दिना खातिर जाइ छै गाम आ एक हफ्ता रहि जाइ छै। पाबनि छलै, पाबनिो दिना कमसँ कम चलि आबैके चाही मम्मीके। दादीके मोन खराब छै तबो दादियो करै छै। ले आन न झप झप। हे ले। धर तऽ। तब दुआर पर धर, हम अथी लाइव तिलवा लाइव। ले लियान ओतऽ से कथी कथी लाबि देने छौ? काकी। हाँ बुआ हौ। भलो बनवल तिलवाला यार? नहि भेल छै बुआ हौ, बरखर बनाबै छी। छौरी कम नहि हरान करै छलै। देखहक ने पहिने छौरी के माय हरदम गामे पर रहै छै। छौ गुड़ छौ। मोन खराब तते नहि अछि, तब की करबै, कह दै छियै। हमर माय तऽ राइते में बना सोना के सब्जी राखि देलकै ग। आ भौजी कतऽ गेलौ से? गाम गेल छै। रामलाल कहै छलै कथी से नहि देखै छी केहन ले, छै हम रामलाल चूड़ा के घरवाली। सहलोला राखने छै, सहलोला कहि के राखने छै तऽ गेल छै गाम पर आ कहै छै कथी रामलाल से अपन गर्लफ्रेंड के गेल छै भेटै लए। की करबी, आब एहिना होइ छै। पर साल भरि के पबनी तिहार छियै आ सबके एहिमे सबके रहर लगल है जे तिलवा लागि धिया पुता हो घरमे, नहि बना देबी तऽ हेतौ नहि। हाँ, सएह कहै छै ओ बेदरा, तखनी से हरान करै छै, चल ने दादी बना दिया, चल ने दादी बना दिया। कहली चल, मनो खराब गेल छै, कहू ने मन खराब अपने गेल। दुनू दादी पोती मिलके बना ले ने, कथी करबी तऽ बना। हाँ बुआ, कथी करबै? अहाँके तोहर माय गेल बॉयफ्रेंड के भेटे लगाए? मम्मा के भेटै गेल छै। बोला पापा के नहीं नहि ले। देखै ले छी, कथी बैठ कथी बैठ बजैत रहै बैठ छै। बैठ। तोहर लोहिया पप्पा से ना ना नदिया के ओहि घर पर लोहिया छै गे। ओहि घर पर। हाँ। रामलाल के माय। हाँ। नहि बनलै? नहि बनल छै बरखर। लाबऽ ने, बनल छै तऽ गरमे गरमे खेबै तऽ। बरखर तऽ आँच पजारिते छियै, ओहो छौरी हरान करै छलै मुलको। तोरी के खायके मन करने छै। आ ई देखी तऽ। कथी करबा काका, अब काकी बीमार है ने, वो बेचारा कहुना न कहुना के करे। भौजी तऽ है ने, भौजी के रामलाल भैया पठा देने छै। रामलाल भैया के नहि कहला भौजी के लाबे। कहलियै कि कम कहने छियै, कहलियै कथी छियै रे कहिया घुस घुस अपन घर द्वार में। भेलो माय गया? नहि भेल बुआ रे, बरखर जा, आँच पजारै चलिए। छियै। अरे यार, भौजी के पठा दे, काकी के तबाह केने रहै छै। आँय, पबनी तिहार में लोग अपन घर में रखते, परिवार के पठा दे नहीं रहा। ए बाप रे, तोहर बोरिया सब दिना रहे छै तोरा अथी ने घरे। हमर बोले सब पाबनि तिहार में हमरा अपने घर में रहै छै। ओहिठिना आर फुटानी डाले ला आबैत रहै छै यार। नीक बात है, फुटानी में कतऽ भेलै? दोसर दिन पढ़बऽ ने। नीके बात कहै छौ कि आब तू अपने देखी ने फुटानी आ नीके बात कहबी तऽ आब कहतो फुटानी तऽ ये हिनंग तऽ ओ हिनंग। नीक गप ओकरा के पचबे नहि करे, जा कऽ पिन कहियो लऽ धए के नहि देखै छ? ले। पबनी तिहार में वर्ष एक वर्ष दिन के पबनी तिहार है छै। पबनी तिहार में अपन घर में रहे छै, अपन घर फैमिली एक जरे में रहे छै, करे है तऽ खाय ला कुछ और मजा आबै। आ बहुत नीक रहै छै। ले सब गोरा आब घरे में छी आ अखन दै छी ने, हम कहै छी जल्दी से छै तऽ ला ने, गरम गरम पानि खेबै। लागत या गै? अरे अरे। पानि लागे। आ ले तऽ। तोरा एहिठिना भए गेलै तिलवारू ला यार? हमर राइते में हमरा घर में कतेक एकदम मैं छोड़ने जावा तली तवा तली शांत छौ, बुझली ने। ये है तऽ कहियो तऽ तोरो माय जे तोर तेरा तोरो शान छै, तोरा ने भौजी के पठा देने तू। आ तोरा बोरिया ले तते बेलूरा छौ से हम नहि बुझै छियै। नहीं है तऽ कम से कम संगे संग तऽ पुरि दै छै ने। सब फैमिली पबनी में एकठाम बैठ के खाइ छियै ने हमरा आरके। दादी पानि ले। तू तऽ पठा दै छै ने। हमहूँ कथी लए पठेबै, तते एकदम हीरोइन छै जे। कान तू कहै गर्लफ्रेंड से भेटे गेल छै कि बॉयफ्रेंड से? आ चुपचाप रह। तू ही कान कहले काकी के तऽ। हाँ, इएह सहलोला कहै छलै हमरा से जाइ छै गर्लफ्रेंड से भेटै ले आ नहि जाइ छै तऽ विदाई करबै ले। आ हमरा बूढ़ के मनो खराब छै, तबो कहतै चूल्हा पजार। ए बाप रे, तू तऽ लाट फारम पर छी, तू तऽ मरै छी जेना। गए तोरा को झगड़ा करत रहे कि बने भी गया। ले काकी ले बना, हमहूँ एगो कनि खा ले, बोले खाइ ले, ले हम जाइ छी तऽ। हेतै आब हे बौआ, हम हेतै तऽ हेतै बना काकी दै हेतै ले। छी। सबटा आबै छै झगड़े करे में। मैगे। हाँ। मैं अनिल का बोला गया तिल खिया दिए बोते अपना मन में करवा जोगा। पहले बोलिए तो दे पापा। और सुन ना मैगे। हाँ। तिल आ गुड़ बना यार रोड पर हम सब का बांटबे, जते आदमी खेते तते हमरा में बोते। ओ जना म हम बनबे मालिक, आ जते हमर तिल खेने रहते सब बनते हमर नौकर। तिले तिले बहतै। आ तिले तिले बोते। पहले तिल बनेबी कि चूड़ा के मुरही गया? जे हेतै से पहिले बनेबै, चूड़ा के मुरही के। पहले ई वाला बना नहीं वाला। लान बनै छी रह। गाय पार्वती लेने गए जमझा बना ना, आ बुढ़बा बना ना झपसी ना। ले ले हमहूँ बना दै छियै, फटाफट बनाबै छियै। ले छोरा के चाल दे तऽ बनेतौ। ए छोरा एतौ तऽ ढंग से नहि बनेतौ, ढाइ रुटि जेतौ। छोरा ओतेक छै बनाइके ढंग से। एहिमे मुरही पे चढ़ा। ले आ एना के मिला के राखै छी, ले फटाफट बना आ चल खेबै। लेने गए पार्वती के बना ना झप के, बाप के चाल दिए खाइ ले। ओने धीपल लगै छै बहुते। वएह ले तऽ किलो पानि ले करै ने, छै। पानि ले आब ने। खेबै हम ले। बुल बुल के। वएह तऽ कहै छी, वही ले किलो करै छै, ले खइहे। पापा के था कोने गेल छौ, कहाँ गेल छौ कनी? सोर पारिहे ने, ले बना ना पहिले। की करबै आब, गहूँ गेलियै तऽ कहली से सबके चलि गेल छै तऽ आब लाबे। अरे तेरी भए गेलै मैगे, अरे बाप रे बाप, अरे तेरी ढहि गेलै। कहली ने ई ढाइ ढुइ देतै आ ले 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 खो ले, खा दे खा दे ले, कथी ले पाबनि छी, कथी करबै, ले खा दे। तोरिए देलको, भागि गेलौ ले। अहाँ ले खा दे, नहि कोई बात छै, पाबनि हमरा छी तऽ वर्ष मन दिन खराब के। रहै छै आ तब हल्ला करैत रहै छी, आ माय जे हरदम गाम जाइ छौ से आबैके मतलब नहि रहै छौ, पाबनि तिहार छियै आँय? से नहि देखी, कमतीमे बुझे पड़ै छै ने। ले आब भए गेलो, हमहूँ आब हाथ धुआ के आबै छियै आ तब अथी खेबो। दिया गे, हम बना लै छियै, जो छिपा पर लऽ के आ जो खाइया। तऽ आब हम खेबो, आब जाइ छौ ददो के देबो तऽ हमहूँ खेबो तऽ तहूँ खइहे। आ पप्पा बोला दिया, फेर कोना चलि गेलू, भागि गेलू। जो छिपा पर लिया आ दिए खाइ ला सबके, जो जो ई सब लऽ जो, जो बना देलियो, आब खा लिया जो। ई राखी ओहि घरमे ई? हाँ हाँ, सबटा राखिया, इहो ले दिया गई, ले जो। नमस्कार, सादर प्रणाम। धीरज इंटरटेनमेंट, रामलाल जी, मैथिली चाँद, ई सब चैनलके अहाँ सब लाइक करू, कमेंट करू, शेयर करू, सब्सक्राइब करू और हैप्पी तिला संक्रांति। हैप्पी तिला संक्रांति। धन्यवाद।